कहलियै आबै लए सखन तरीके एलै नहि कहलियै जे फिल्म देखल जेबै तऽ बनि कऽ आबै रहै छै। कन्या ये कोना छियै ये तऽ ये बाबू कहलकै कि जे हमरा अहाँ दुनू गोड़के पियाज खेत कमबै लए जाइ लए। ई की करै छियै अहाँ ये? पियाज कमबै लए। अते बनि ठनि के पियाज कमबै लए जेतै? ना जब हम पियाज कमबै लए, हम कहलियै फिल्म देखल जेबै। कोन फिल्म देखै लए जेबै? हँ, सेंटी वायरस। सेंटी वायरस जेबै देखै लए? हँ। ए केहन कोन कहाँ फिल्म छै, केहन केहन की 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 छै ओहिमे, उ फिल्म बुझबा हम अहाँ? हँ, की की छै जाके देखबै बोला तब न। बाबू रिसा ते फेर साँझ में गारि पड़ते। बाबू एहन काम नहीं करू, चलू दुनू गोरा मिल के अथी कमेबै। कथी? लहसुन प्याज कमेबै। ना, चलू तखन देखल न चलू। हर समय गारे सुनेबै माय बाबू से हमरा। यौ छोड़ू ई सब। नीक लागै छै ना? नीक, हँ बहुत नीक। अहाँ से ओकरा सुन्दर तऽ कतहु कोइ नहि छै, संसार में नहि छै कोइ, तब तऽ हम अहाँ से बियाह केलहुँ। आर राखू राखू, चलू। कतऽ? अपना सबके चलू ओतऽ प्याज कमबै लए चलू। हम जब ओतऽ की कतऽ? चलू न। फिल्म देखै लए है। उ कोन कहाँ वायरस तायरस लगल छै ओते, उ वायरस तायरस नहि बुझबै हम अहाँ। छोड़ू राखू फिल्म न। देखल जब अखनी हम पियाज तियाज कमल नहीं जा बुझलियै, आब फिल्म देखल चलू। ए बाबू मैं रिसाते चलू। ना न रिसाते हम, ना रिसाते हम, जब फिल्म देखल पहले। हर समय तऽ जबरदस्ती करे बजते, जबरदस्ती बजते। उ क्यों कोन कहाँ छियै, उ फिल्म नहि नीक छै। ना हमरा नीक लागल छै, हम जब फिल्म देखल हम ओकरा बन सुन के साड़ी तार पहिन के तैयार छियै। ए ओहिमे मनुष्य चेहरा नहि छै, उ वायरस तायरस छियै, कोन कहाँ छियै, बेमारी तेमारी भए जेतौ, ओ सड़ि जेतै। चल ओहन काम नहि करू। हम फिल्म देखल जेबै। खुरपी लिअ चलू। काय खुरपी? तो हमरा रीस नहीं चला जब देखल न चला। माय बाबू लड़ाइ करते। बौआ रे, अरे की करै छी तोरा के घर में सेमटा रे? ओ खुरपी लै छियै, रुक रुक। ओए चलू ना फिल्म देखल। की हेतै खुरपी रे? चुप जिला जेबै ओतऽ कमबै लए। अहे रे। हँ बाबू। कहने रहियो पियाज खेत जाइला तऽ ई की तोरा के करने छी रे? जाइ छियै कने, कनिया कहलकै। हरदम तोरा के नाटक करै छी। ना बाबू जाइ छै। प्याज कमबै ला नहीं जेबै बुझला, किन जाइ छियै फिल्म देखल। फिल्म केकरा कहै छै फिल्म? डायरेक्ट कथी लए कहि देलियै? हां तऽ कथी? डायरेक्ट कहि दै छियै। फिल्म फिल्म बाबू की छै? गो। फिल्म की छै फिल्म रे? ए केकरा कहै छै फिल्म रे? फिल्म उ टीवी में देखै छै ना। टीवी में मुल्का लोग रहै छै। हाँ वही में। बाप बाप गदा करत रहै छै। वही में जते देखै लए जा देनी। ओहि में ढुकल जेतै। हॉल जा जा फिल्म देखल बुढ़बा नहीं तो। रो हॉल का कत्ता छै ई हॉल रे? हम अरे, तऽ ना। रा, कत्ता छै ई हॉल रे? ई राजविराज छौ ना। हाँ। वही ठिना हॉल छै बुझली। राजविराज में हॉल छै? हाँ वही ठिना फिल्म लागलै सेंटी वायरस, हमर कन्या कहै छै। सेंटी वायरस फिल्म का आहिरो तेरी भला भाई पियाज सबटा जरि जेतै रे। एक दिन देखै लए जेतै तऽ जरि जेतै एके दिन मे? एक दिन आ नहि खेबही तऽ हेतौ ने तोरा। से हम मिलाबै छियै, रुक, पियाज आइए कमा लेबै। सुनू ना। कहू ना। अरे चलू, तेरी पियाज। भला। हम ना जा फिल्म देखल, हम फिल्म देखल जो हम प्याज कमल नहीं जा। ए अगिला हफ्ता लऽ नहीं जा। हम कपड़ा तपड़ा पहिन के हम तैयार छै यार। हमरा से पूछि के तैयार भेलियै? हाँ कहाँ से हो खाली पूछब अहाँ के बार घर में रहै छियै, हम जो हम फिल्म देखल जो हम नहीं जा फिल्म। बाबू। हाँ हाँ। जेतै कमबै लए बुझली। की कहलको जेबै कमबै ला? हाँ लेकिन आइ नहि काल्हि। आइ नहि? अहाँ। हाँ एक ना खाली कहता प्याज में खर पड़ जेता। तोरा फिल्म बड बढ़िया लगतै देखै ला। बड़ नीक लागै छै फिल्म हैं? देखै ला। आ एतेक बाबू महग कहै जे छै तऽ नीक प्याज लागै भए छौ गेल ना? छै से तेनो माथा छ ध्यान। बाबू बजै छौ हैं? नीक लागै छौ जात ना? नहीं खुरपी दै छियै जात ना कमे। सब दिना हम ही कमबैत रहबै प्याज के। कहिया ना कहिया कमबै छियै? नहि तऽ अखनी बाबू, प्याज जरै छै ओकरा कमे देबह पानि जाओ देबह। बाबू जाओ तो बाबू का जाओ दुनू ना मिल के कमे खब का। बाबू बाप गो, बापे कमेतौ हैं? बाबू। बदल हाँ बदल खाली एक बार खेबै। आँय? हाँ। आब जेना तेना कहै छै ना हाँ तऽ जा दै देखै लए। फिल्म देखै ला? आउ। तू दोनों टा के मन फिल्मे में छौ, हम तऽ सबटा समझ गेलियै रे, साफे ओहन बुझैए वाला नहि छियै से बात। नहि गो बाबू से बात हाँ नहि छै। हाँ हाँ। हे तोरी के बुझबे ने करै छी, एक दिन जेतै देखै लए आ काल्हि से छै। कोनो जरूरी छै रे, गाम के बेटी जाति छियै रे। चलू ना। घर पुतोह कहूँ गेलै या? ये आँय? आइ नहि जाओ। आय हमे 1 2 3 एको टाका नहि जा देबो आ आँय? चलि जबही तऽ आइ तोरे यहाँ राह न तऽ हम ही जाइ छियै। लगली हाँ, बाबू कते जाओ, निकाल जते जाते तते हम चलियो जाके रहते हाँ, इतना कल्याणे जाओ, ने छै जाओ, बाबा। फिल्म देखऽ जेबै, जाओ फिल्म देखै ला। बाबू के गप बाप रे बाप, एक लोग रत्ती की नहि। कहते जे फल्ला पुतोह बेटा केहन छै जे बाप के गप नहि राखे छै। ए बाप के हम गु फेकम, हम गु फेकम घुरबा। ऐ वएह नाम हम सब फिल्म देखै। बाप रे बाप, नहि, देखै छियै सबके हम फिल्म देखै। शिक्षा बाबू विक्षा गो की कहै छी रे? आज जाइ छियो फिल्म देखै ला। फिल्म देखै लए जेबही से नहि मने फिल्म तिलिम देखने नहि हेतै। नहि जा आ देबी। सब चीज हड़ताले रहतै। नहि जा देबी। आ साफ कए के हड़ताले रहतै सब। अहाँ नहि, अहाँ हमर घरवाला छै ने, आँय? तऽ अहाँके हम कहै छी ने, हम अहाँके ने फर्ज बनाउ तऽ घरवाली के लऽ जाइ छियै फिल्म देखै लए। से तऽ रहे, जब देखै छियै अते इम्पोर्टेंट। हमर बेटा नहि, तोहर घर वाला ई माया तऽ बहुते बैठ। छी लेकिन बात नहि बुझै बाप छियै। के बुझै छियै, बाप के कोन मजा ढुकि रहब। हम फिल्म देखल जेबै दाइ। बाप रे बाप। चल नहि रहतौ। रस बोल, बाबू सुनतै। तब चल नहि रहतौ, ठीक? कनियो दिमाग नहि छै एकरा। हमर नाम बुढ़े भाई। ना पुरबै छी। सुनू न, आइ चलू अपना सबके पियोज हम नहि कमा लेबै। हम फिल्म देखल जेबै दाइ, जेबै। फिल्म में की छै ये? उ कोन कहाँ वायरस के छै आयल छै? ए, तो- तीन चारि रंग के बीमारी। पढ़ल रहै छै ने तब अथी होइ छै। हेलो, एक रत्ती ओ अथी छौ बाल्टीन ला, हमरा बुझि गेलियै हमर। कथी भेल बाबू? बाल्टीन ला छै, बाल्टीन ला। बाबू जा नहि रह फिल्म देखै ला। फिल्म तिलिम हम कहि देलियै, फिल्म तिलिम नहि हम देखबै। फिल्म देखला से हमरा घाटा लगतै बाबा। अखनी नहि हमर पियो चलै छै। खा चल। जेतै अपना आर के अंगना से जेबै आ बाबू कुछो भए अरे ला एकटा रे बौआ रे। सुनू न, सुनू न कहै छी बाबू। हम जाइ छियै। जान में कुछो भए जेतै तऽ अपना आर के लोग हंसतै गाम समाज के। जाइ छियै हम पटबै वाला भाँज करबै तोरा ओतऽ। कहाँ देखै ला? नहि जाउ ने। आइ हम जा के रहबै, आइ यहाँ के रहबै हम घरमे कि हमही रहबै? हम रहबै घरमे, अहूँ रहबै, दुनू घर। तऽ हम जब फिल्म देखल जेबै। आँय? फिल्म देखै ला। तऽ काल्हि चलि जेबै। आइ जेबै। अरे और का झाप देखैया, हम बाल्टी लए के जाइ छियौ खेत। देखू तऽ बाबू सारा कते- देखैया। कते विश्वास करै छै अपना या झाप देख। जेतै खेत, अहाँ एहन बात करै छियै? जाओ ला लिअ खुरपी आ जाओ। चलू ने। हम नहि जायब। आँय? फिल्म देखल जेबै, जाओ जेबै देखल से नहि जेबै से कहू। है कोन कहाँ फिल्म? हम कतेक दार कहलू ने, नहि नीक छै फिल्म ये। ओहिमे जे छै हमरा से बहुते बुझाइ छै फिल्म। लोहा लकड़ मात्रे रहै छै। हाँ, लोहा लकड़ फर्नीचर के काम करै छै ओतऽ ने। ओतऽ जे जेबै अपना आरके बैठबै, ओ जे लोहा लकड़ जोका रहै छै, लोग नहि छियै ओ जे वायरस तायरस छियै, लागि जेतै दुनू गोड़ा मे तऽ एक गोड़ा भगवान फट सब कहै छै ने केहन रे बाप दुका सब पढ़ा दिम तऽ कनि दिमाग खुलतियै। अहाँ कते पढ़ल छियै? आँय बाप रे, क्या क्लास करने पढ़े पढ़ गेल छै? कहना तऽ रहे। हाँ, की करना? 10 क्लास मैट्रिक पास छै कहि कऽ। हम ओतना करना छियै, 2 क्लास पढ़ल छियै। ए तऽ हमरा जब पढ़े ले जतियै तऽ हमर प्याज आलू खेत ई सब जे के करतियै? हाँ, वएह हमर तऽ कहै बाबू दुनू गोड़ा हाँ, अकेलिए। अहाँके जिंदगी भर वएह प्याज या रसुन लिखल यऽ, अहाँ कमायब, हम जाइ छी फिल्म देखला, अहाँ नहि जेबै से कहू। नहि जेबै। ले हम जाइ छी। जाउ। हम घुरि के नहि आयब तऽ। एना नहि करू। हम जाइ छी। ए एना नहि करू। ना, हम जाइ छी। ए एना नहि ना, हम छोड़ू, हम जाइ करू। ए छी। आइए टा रहू ने। ना, आइए टा ना, आइ फिल्म देखो अहाँ, आइ उसर जे फिल्म हम की काल्हि देखब? खुमा, काल्हि खुमा आइ एतऽ चलू, प्याज कमा लेबै, काल्हि दुनू प्राणी टूटला साइकिल पर चलि जेबै अपना आर के देखै ए लए। आइ जब हम फिल्म देखल काल्हि सर तऽ आइए सर जी तऽ हम जाइ छियै। नहि सटतै, नहि सटतै। हम फिल्म फिल्म देखै लए जाइ। 7 दिन लगै छै फिल्म हाँ सटै लए। हाँ, रह दियौ, बहुत दिन लगल, हम जाइ छी बुझलियै। हे तरीके नहि जाउ ने बाबू, माय गारि पड़तै। ये साफे नहि सुनै छै हमर कनिया, ई जेबे करतै बुझाइ छै, रोहु पड़त तऽ। नहि बाबूके गप मानलकै, नहि हमर गप मानलकै। मौगी जेना तेना करि कऽ ई चलिए गेलै, कहलकै जेबै तऽ जेबै होल फिल्म देखै लए। आब कथी लिए लिअ? ये नहि गेलहुँ। नहि गेलियै? नहि, घुरि कऽ चलि एलहुँ। आब हमर गप राखबै ने सब दिन? हाँ राखब, चलू पियोजे कमा लेबै। आब पियोजे कमा लेबै? हाँ। तब आब होशियार भऽ गेलियै, आब हमर गप तऽ राखऽ लगलियै। चलू दुनू पर पियोजे कमबै लए जेबै की? हाँ चलू, चलू लिअ तुरते निकालू आ जेबै। बाबू फेर कतऽ गेल हेतै, ओना तमसा गेलै, निकललै घरसँ। निकलू जल्दी।